केहन केहन लोक सब रहै छै गाँव में। रखू तऽ। अरे मुरली बाबू के दरवाजा या छै? हाँ हाँ या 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 छन। आबि गेलहुँ आबि गेलहुँ, अहाँ ठीक जगह पर एलहुँ हँ। 4 दिन जकाँ लागैया 4 साल भऽ गेल बेटा देखला। पेट खराब भऽ गेल बुझलियै। ओहि बरियाती दिन ई सब कते खुआ देलखिन, पर्याप्त रहे ना, खा लेलियै। की सब निकालै छियै? बेटा लाज नहि होइ छै बाप के नाम हंसा रहल छै। की सब निकालै छियै? हमरा उमर रहल छै। धोती बदल ले तऽ से ना। आब की खुलि कऽ कहू, हगा गेल चलै चलै। अहाँ सब तऽ बात के धऽ ले धऽ देलकै। हँ जय गमछा है गमछा। अहाँके छबीली साइड कहाँ गेल? छबीली साइड तऽ भागि गेल दूध वाला संगे। धोती बदल के लेलहुँ हगा। उपाय नहि रहै बुझलियै, तैं ने बेटा लग एलहुँ। हँ आब ई सब नहि बाजौ, आब बतिया दिअ हमरा कनि। 4 साल भऽ गेल जेना लागैया 4 दिन नहि भेल। हँ कहू तऽ आइ 5म दिन छै। 4 दिन भेलै एकरा एतऽ एला, हम ओतऽ 5म के तैयारी कऽ देलियै। हँ बुझलियै, कनिक एडवांस छियै बुआ। ठीक छौ ने? आइ काल्हि पुतहु नहि, हम तऽ बेटी स्वरूप। बेटी छै हमर। बेटा छै यौ पुतहु निकल। पढ़ेलियै लिखेलियै संस्कार नहि देलियै। ई दाढ़ी डुप्लीकेट है। मारै तारै से सब हमही कखनो काल तऽ भूले गेलियै। तैं बेत लऽ कऽ घुमि रहल छी अहाँ। आधा दऽ दिया। बेटी कहलियै। सुनू ने तऽ पुतहु कमौआ छै। देखा दियौ, देखियौ समाज मुँह देखियौ, पापा जी मुँह देखियौ। बहुत सुंदर बहुत सुंदर। आँखि मुनिया ओ किया रखै छथिन की देथिन? है लगियौ ना यौ गोर पप्पा के तऽ कोनो रिस्पेक्ट नहि। प्रणाम नमस्कार दंडवत। की कहू, कतबो छी तऽ बेटा वाला छी, लेकिन अहाँ सब तऽ झाँपि तोपि देलहुँ। ओहि दिना तते खुआ देलहुँ तते खुआ देलहुँ जहिया आइ हाल देखते छी। 5म धोती यऽ बुझलियै। 5म धोती बदलऽ पड़त।